हस्की हस्की गए गे ठसकी कतऽ चलि गेली नहि भेटला कहाँ नहि भेटला कहाँ भेटली गा तब कतऽ चलि गेली वएह देखी वएह ओतऽ खेले बिजली भौजी ल देख चलो ने कर देखू गे दीपाजी हाथ जीत ये भैया आबि गेलै। एतऽ आबि के बैठल छी गे हाँ कथी हुई बाप रे कथी भेल बौआ अहाँ के कोनो काम धंधा नहीं है तो हमरे बहिन के देखी तो ये ये हाँ कथी अहाँ के साउस ससुर कथू नहीं कहैया हाँ तऽ अहाँके अंगना में नहि जाइ छी खेलै लए हम अपना दुआरा पर खेलै छी कि तऽ ना अहाँ अपना दूरा पर खेलै छी तऽ हमरा बहिन के केना बोलबै छियै अहाँके बहिन के हम नहि बोलालू अहाँके बहिन खुद आयल चलि कऽ हमरा दुआरा पर खेलै आ गए लोल थोड़ रंग ले छियै हैं मर्दवा सबके देखबैत रहै छियै तेने हमरा बहिन के बनबा चाहै छियै फेर कह देलियै मुंह सम्हार के बाजू बुझलियै कि ना देवर छै तऽ देवर जकाँ रहू बुझलियै कि ना हद नहि पार करू हम कहि देलियै रौदा हद पार कर देलकै देखै छी ने दिल वाला सिंदूर पार लेने है आ छोरा सबके बसबै दिल में जाए तऽ अहाँके दिल कैला फाटै से कहू बात करू छै लगा जाओ हमरा सब घर पर नहीं हो रहा बात करै छै हमरा बहिन जने आदमी से संगत नहीं राखू तऽ अहाँ अपन बहिन के हटि लियौ नहि आबऽ दियौ बुझलियै कि नहि सब न तऽ तोरा खाय पिए के समय में पानी के लग देते हमरा के गाय खेला चल अभी देखी एक ताले डाइट कर अभी ना ताले घर में नहीं रहतो खेला चले तो उड़ मारतो ओ सब माय बाबू के सन क्या ले कथी कहै छै हमरा अभी से काम कर अभी तब ना ससुरा में तो काम करता है सुनो आई माय बाबू घरू नहीं है हाँ। एकरा से जते कपड़ा लेता है अपना के नहीं हाँ। सब खिंचवा आबै छी ठसकी गए ठसकी कथी वाला जो तो एक लोटा पानी लगा के ता पानि? लगी तू सब उठ के जा सकै छलो ने ना गेले जल्दी पानि दै छियै एक रत्ती आई पर से चाय कब हाँ आई देखी ना एकरा है ला ना के जल्दी ला गे तोर मुँह के खार चुन जका रहो गे के थप्पड़ देबो ना छोड़ दो भैया ला बड़ हाथ उठे तोरा गए कह देलियो अरे भैया जो भैया ला चाय आ हमरा ला चाय बना के आके जो हमरा ने चाय ताय बनबल चाय नहीं चाय नहीं बनबो सिखबी गे सिखबी के तू आबै छियो खेल के आ नहीं रहली चाय बनल ना तो हाथ तोड़ देबो हाँ जा ना बना देबो देखी देखी बोल लिया अभी तो करे ये मार ना मुँहे में। देबो ना प्यार से कही ना हाँ भैया चाय बना के रख देबा हमर सुंदर भैया हाँ। जा चाय बना के रख देबो हाँ, ई एना ना बाज ना चलो छोड़ दे कोई फुटा से हमरा पैर के धो देने आगे से माय बाप अबे ने तब देखबै जे एकरा हमरा खाली कामे और होबैत रहे कोई फुटा से आ दुनू प्राणी मिलकर जबै मेला घूमरे जान अब लड़ी खराइए गेलै आब मेला घूमऽ जेबै रजान जबै मेला घूमे रे जान रे जान कचरी मुरही संग मे खूब खेबै रे जान। हमरा एकटा झुमको कीन देब मेला में। आ, झुमका लिहा। कथी एक साल से अहाँ एकोटा झुमका नहीं कीन देली, पुरनके लगा के निकलै छी जतऽ ततऽ। पुरनके में यहाँ सुंदर लगै छै, कहला नया नया लेब बेकार। आब धिया पुता जवान भेली बुझलियै, प्यारो मोहब्बत करऽ के कनिको टाइम मिलै। ये माय की भेलो माय के बेटी? कथी भेल? तू ओते कैला जोर से नहीं बाज। कैला तोरा थरथरी भऽ जाइ से? नहीं ओ भैया नहीं हो रूपचंद भैया। हाँ। से गोली गोली खेले छलो भी भैया हो से अथी पर बैठ के पुला पर बैठ के सिगरेट पिए छलो ग। तू देखलियै अपना आँखि से? हम अपना आँखि से देखलियै ग। कोई छोरा सब केना बिगड़ हम गेलै? पढ़ै छलियै अखने हम अखन चला तऽ कहतियै जो ना हम बाद में हम तऽ देख लेलक चुपके से। आ पढ़ऽ लए नहि गेलहुँ? नहीं गेल ग। एकरा सबके चरसा न पड़तै की? भगवान की जाने गेली कोन घड़ी में एहन कुपातर बेटा सब जनम गेलै। अखनी सोचऽ के बात, अखनी ओकरा सबके डांटे हाटे के बेर। ई समय चलि जेतै तऽ आरो बहुलायल जकाँ करतै। चलू ना थेथर से मारबै, चलू ना। जो माय हम होइ कोर फुटार के आब पता चलतै ने की करतै माय बाबू से। पिपी चलू तऽ। रे पिपी छी रे रूपचन्मा। हाँ बाप कथी? ए मिया कथी भेला? आन आ गया गोली गोली तो कैला खेलै छै। आ तू तू दिमाग में सिगरेट कैला पीबै छी? सिगरेट का पीबै छियै? कहाँ पीबै छी? नहीं- झूठ झूठ नहीं पिए नहीं पिए छी। मारला सब नहि होतै। कथी करै छी तू सब? काम करता पिए हम त पढ़ा लिखा के उम्र में जाइया बीड़ी पीबला। तू तू पढ़ाई लिखाई छोड़ के तू गोली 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 सट्टा लगेबे? धन्य मार को फुटा सारा। पढ़ा के उम्र में खाली एतबे करैत रहै छै। गलती ट्यूशन जो दे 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 ट्यूशन ट्यूशन जा जो पढ़ लिख बढ़िया से। सब एकरा सब चलते जे है से दिन राति काम कर जे कहुना बेटा सब पढ़े आ ई सब साफे काठी भऽ गेल। सबसे नीक हमर बेटी है के कोई कंप्लेन नहीं आयल आइ तक हमर बेटी के। कहै छली बड़ बेटा बेटा करै में छलिए। तो बड़ नीक हो बेटी त राख न। हाँ तो बड़ नीक हो ना बेटा। चल चल बेटी चल चल खाए ला चल। कते ठंडा ठंडा पानी है, पैर हाथ धोए में बड़ नीक लगे। मम्मी कल के पानी भर के रखे ला भेज दै छै। हम गेट हट के हां हां भैया कथी भेलो? माय बाप के कहल के सिगरेट दिया? My बाप के हां के और के कहता घर में के है ग? रूपचंद भैया कहल क ग। उ सार कहल का? हां हम अपना कान से सुन लिया। My बाप के कहै छला से पिपही पुला पर बैठ के सिगरेट पिए हो। हम ओइ सार के हम छोड़बै नै आय। हां जा खून खून जा। माय गे हमर दिल खुश भ गेल। पानि तऽ भरि लेलियै, आब धो लै छी हम। अगे ठसकी गे हां ठसकी, भैया कथी भेलो? अपना घरे कोई आयल छलु गाय? नहीं नहीं कोई आयल छलै। आइ के त के कहल कि हमरा दिया गाय जे गोली गोली खेले छले रूपचन मा? हां क्या कहल क ग? तोरा नहीं मालूम ह? के कहल कौन बहिन गाय? अहिया कहै छै पिपी भैया नहीं ह, सेहे कहल क ग मम्मी के। रो सार पिपी कहल के गा? हां उहे कहल क की। आई सार के रुक, आई सार के देखी ना पाती पाती दाग देबी आई। दुनू में तो झगड़ा लगाइए देलिए। आब हम जाइ छै दुनू के मारि हेतै, हम देखबै जाके हमरा कते आनंद मिलतै। फुटफुटा हमरा बड मारै छल गो। सार कतऽ मोर चलि गेलै? अभी तक ला ले आइ अबै तब सार के हम देखबै छियै। रे रे तू कतऽ गेल छली रे? सार तू कतऽ गेल छली? तोरा कतऽ कतऽ खोजलियो? ए सार तू कतऽ गेल छी? तोरा हम कतऽ कतऽ खोजली, सार कतऽ भेटला? ए सार के कहलकै हमरा दिया? ए सार तू ये कहले सार तू कहली हमरा दिया। हम तोरा दिया कहलियो? सार हम तो तू कहली हमरा दिया माई के। तू हमरा खाली माई के सार कह के तोरा हम छोड़बै माई के कभी सार तू बाप के कभी सार। हां बोल सार तू कभी सार तू कभी भाई क्या तू कभी और मार छोड़ दू सार मोर सर अपने में बैठ मर जो। सार तू कहली एकरा मार। काहे उ कहले सार तू? हम कहले तू कहली और मार। सार हम कहले तू कहले सार बाप के हम कहलिया बोल केला कहली बाप के बोल माय के बोल ना केला कहली सार हमरा गोली दिया तू केला कहली गो? हम गोली के लिए सार तू केला कहली? रुक रुक सार चोट लागि गेलो। चोट लागि गेलो सार हमरो लागि गेल ने। सार कह के सार हम सिगरेट पिए छी त केकरो नहीं मालूम है। तोरा मात्रे मात्रे के कहते रे? बोल के कहते? अरे सार हम गोली खेली छी त केकरा मालूम है दोसर के? सार तोरे मालूम छलो ना। के कहते तोरा बाहे? के कहते हे पढ़ाई लिखाई चक्कर में कते मार करै छै? कथी करै कते नीक त मार कर छल कर दैत हम मार करै छलियै। भेलै कथी भेलै कथी त से कहि त। उ सार हमरा मार लगा। तू सार नहीं मारली हमरा? रे सार सब सार सार करै छै, मारले त मारले कैला। कैले झगड़ा भेलौ? उ सार कह देलकै कि हम गोली के लिए तो तोरा के कह देलकै गा। सार के नहीं मारबै हम। ये से तोरा और के कह देलका उ सार। के कहलकै? रे त हमरा ककरा के कहलकै तैला झगड़ा कैला होई है? हमरा दिया ई नहीं कहलकै गा तोरा। नहीं त हमरा दिया ई नहीं कहलका? नहीं। त के कहलका? तोरा दुनू के बारे में ई ठसकी कहलकै? कहलक। राव भाई जहर के पुरिया त ई हो रहा। रौ तोरी के तिल बिखनी। कैला अपने में अपने झगड़ा करै छै? आइ गए है कैला झगड़ा? तू केला कहली बेसी गे? हाथ ना उठाव से कह देलियो। गे झूठो के कहलियै? तू कह तू कैला एकरा बीच में झगड़ा लगेली? कथी लागल होगा? हम छल अंगना में रह तू नहीं रह छली ने, तू दुनू नहीं रह छली ने, काम में चलि जाइ छलियै त हमरा गे ठसकी ई कर पानि आ गे ठसकी चाय बनो गे ठसकी कपड़ा खींच परेशान क के धऽ दै छल हमरा। तो परेशान के कारण झगड़ा लगल क्या है? तोरा सबके दिमाग कहिया तो जेठ से दिमाग नहीं हो। देखी दू गो बेटा में एक गो बेटी है, तोरा दुनू भाई के भाग्य होबक चाहे जे एगो छोट बहिन है। एकरा दुनू के माया प्रेम से रह चाही कि जखनी तखनी नौकर जकाँ काम करे। आ तो सब जे गलती करबी गोली गोली खेलाय ले जबी पढ़ उम्र में तो कहती नहीं सिगरेट पीबी त कहते नहीं झगड़ा नहीं कर, मिलजुल कर रह जाए। इहे बात प्यार से कहते बाबू से हां बहिन ई क दे ई क दे, त कते नीक से हम क देखी दे। त बहिन कते समझदार है, हमर बेटी पर आगो उठबित रहे जखन नहीं उठाते है भैया सबसे मिल कर रह चाहे ना। आ तू सब मिल के रही। अच्छा चल मार केला त पिटबो। अरे काम है चल खेल अपना तीन झगड़ा नहीं करी। केना कह देलियै? तोरा हम देख लेले गोली गोली खेले तका देख ले सिगरेट पिए। तोरा कह के कोन जरूरी छलौ? तू हमरा का जरूर बचलो ई काम कर ई ठसकी ई काम कर पेड़ के हमर दिमाग खराब हो जाल तो हम दिखे कह देलियै। आ सिगरेट पीबह त हम त कहबे करबा, गोली खेलबह त हम त कहबे करब माय बाबू के। आ, नहीं खेलबे आब हम सब खेलबे नहीं करबै। आब पढ़ै के जाय के है तीनू भाई बहिन के। हाँ हमरो सिखा दिए। हाँ सिखा दो चलो।